हमरा अंगना में पाबनि छियै। प्रणाम। हाँ, कतऽ चलि गेली प्रणाम? और हमरा गोवर्धन पूजा के दल झूम में हमर हमरा लंगा नहीं गई। अरे हे, सुन, एना सुन। अरे तुरी। चल। ए पंडी, चलो रे। यार जे दरवाजा पर स्वर करी से नहीं देखै छी। एगो डोमरा ल जेबही न रे। ए पंडी जी, चलो ना यार, लेट है जाए, चलो ना यार। ए, के चीज एहन हमरा ठिना आयल ह? हे। दादा भाई करे ला। एक एक तऽ ककरो दल नहि दै छै, हमरा दल देने छै, कट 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 कट। दुनिया भरि के ई गोवर्धन के दल तोरे आबै छ? हाँ। डोमरा ल जाय पड़तै, हमरा डोमरा नहि टेरै छै। पाँचटा कोनिया लिअ पड़तै, दौरा लिअ पड़तै, छिट्टा लिअ पड़तै। आ तऽ की करियो, पाँच सात टा जन कए दियौ यहाँ नहि ले तोरा। बाप, एगो सब लोग ले आनलकै, ओ डोमरा ल बिक जेतै, हम बौएबै हमे हैं। चलू ना यार, चलू ना यार, बहुत सब एने लेट है, सब क्या लेलकै? ए, के चीज जो ने तोरा दल देने छौ, तो जो ने तो एकरा की सन करै? हमरा दल देने छै, जे देना छै से आयल छै स्वर करै ले। हो भगवान, हमरा माथा के खा देगा। मुलकची लाबै ले छै, नेमो लाबै ले छै, केतारी लाबै ले छै, नारियर लाबै ले छै, तऽ हमरा पाबनि के एक करबै चूल्ही में चढ़ौआ से छै। हमरा बाजार जाय मरबै हमे रे। हमरा पहिने पाइप के आवा दे तकर। नहि, चल हमरा। कोन पंडी हमरा पला पड़ि गेलै? कहै जे सुनै जे भूखल बने जे सब। ओए रुको, ओए रुको, चलि एलियै हो। ए, जो जो, नहि जेतै। हमरा सामान सब पाबनि के छठि के नहि आयल छै। जो भाग हमरा दुआरि पर से। तरुआ भुजवा ये क्या देने छै से के खेतै? ओहि पर बड़ सुरता छौ, पाबनि पर सुरता नहि छै तोरे। कोबला छौ तोरे। हँ तऽ हमरे कौला छी तऽ की भेल? की भेलै? हेरो केरो घर छै लाबै ला, हमरा कुछो नहि ओरियाल छै। सब चीज ले आनबै, ओकरी टेंशन नहि ले तू। हे रे हे। चलू, चलू। हमरा ले चल, खाना छोड़ दे, चल हमरा ले चल, पहिले सामान लाबै। पहिने पाइप के आवा दे ने गए। खेबी तब तू जबी। हँ। चल, अपने ठिना खा लिअ, चल सामान लए बिक जेतै ने तऽ हमरा बौआ पड़तै। चल। ऑर्डर देने छियै ऑर्डर? हँ, ऑर्डर कहना छै, कहलकै आइ लए जा, हमरा ओते नहि समरतै। भैया जजमान यौ, चलू, हम अहाँ पानि लऽ कऽ दरवाजा पर खड़ा रहब, आबि रहल छी यौ। ले, जल्दी आओ, जल्दी जल्दी। बाप रे, एकरो कते पेट में खरही ढुकल छै दाली दर कऽ। तेरी के। चलू चलू, ओकरा घर में दाना नहि रहै, खा लै चल। ओकरा नहि किछो कही ने। पाबनि सन के दिन एकरा कते ई पेट पर घर देने छै खाय लए, पाबनि पर सुरता नहि छै एकरे कोबला। ओकरा ले चल, तोरा डोरा ढकिया नहि आबै छै। चल, हमरा नहि सब डमरा के कहिए चल लाबै लए, चल। कते हमरा दल देने रे, 36 टा तरुए करने रे, तकर बाद अपना भैंस के दही, पापड़ दू दू तीन तीन टा, तोरा कुनिया या चल रे, लोग ले लेतै रे, चल न, पहिले घर में राखि देबै तब ने जेबै बाजार दोसर सामान कीना। हैया देखी देखी, लोग मेला लगल छै, या लेब, चल न, हमरा मुँह दिस ताकै छी, बीत गेल हेतै, लोग ले लेने हेतै। जेना बिन ले छो, जेना रख ले छो तोरा। चल न, चल न। गो, हमरा ई की? अबे ले ले, खो को ले। भेलो ने बौआ? देखे ओना नहि जे छुबे भी गए। रे बाजार खसुआ रे, बर्तन छुबले ने जेतै, हम छुबल जेबै? आ डोमरा से लोग छुबेते ने। तब एकरा कोई नहि दै छै कोनो चीज की। हे मलकाइन। हाँ बौआ, कर बात ले। नहि भेलो? तेल काइन करै छी, पीने ले दे मुंह चोरा। अहाँके बेटा बड़ उगतायल यऽ। कहू तऽ, छठि सन पाबनि चाहै ता छै गाममे, अहाँ सन गिरहत हमरा कते छै? के कते छुबे भी एने या ने गे। नहि छुबेबै। देखी ने, देखी ने, पति पकड़ लात दै छै, देखी ने। हे ई मर रहा। एकर बाप का छुबे गेलै गो। बाजार खसुआ रे। चल बा ओकर। एके हमरा एहन बढ़िया के देने बनेने ये हो। हमरे बौआ, डाला। ई मारा मजबूत का जाना छी ना? पूरे मजबूत करना चाहिए मैया। एके ने आगे पानि छीट ले दे पका गे गे। ओ मालिक, हना सुना आता हमर एकर कहैता। छुबे गेलै गो। ए। छुबे गेल जा। छठि में जे जेतै दौरा कोनिया तऽ देवता हमर छुएबे ने गेला, तू छुबे गेली। देखै छी चटकल जा, ओकरा लग कऽ बजै छी। ओ लोग नहि छै, तहूँ हमरे लोग छै, हमहूँ डाला लोग छै, ओहो लोग छै। पतिया से। हां। हमरे डाला हाँ, पन सुनी। पतिया से देव तो पितर बुझाय सही गप छै। कहै छी। देव तो पितर बुझाय छै। कहू यौ बाबू, तैयो हमर देह किया छुआ? नहि नहि। अरे तोरा की करियो, हम कपार पका उठा के लालिए। ए, मालिक। ओ लोग नहि छै। ए। ओ मनुष्य छै, देखी। बाबा धाम। हमरा घिरलिए एहन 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 सुन ले के जेबै गिरात भए जेतै तऽ भए गेलै। चल हम फूल ही के तोरा प्लास्टिक के बाजार से कीन के आनि देबो, हम नहीं लेबै ई गे। हे, हम नहि चढ़ेबै फुलही मे। ई बांस के कोनिया दौरा एकर सूद होइ छै। जाबे ई नहि देबै तऽ छठि पाबनि सूद नहि हेतै। दिअ पड़तै दुइयोटा। आ टिनहार के ये फूली आर के बाबा धाम से कीन के आनै छै, मोहना काका आर के छियै। से पैसा खातिर कहै छै, पैसा बचि जायत। मालिक, तू बाबा धाम से लोग एते तेज लाबै छै उतरि कऽ तामा के फल्ला के चिल्ला के, जकरा पैसा छै ओ लाबै छै। लेकिन मिथिलावासी के तऽ जे ई चीज होइ छै जे बूढ़ पुरान तऽ पूछि आबै से नहि होइ छै। अब अपना दही के कोई खटा कहै छै? कथी? अलगे से कथी एना करै छी? एना अलगे से कथी करै छी? एकटा हम नहि छोड़े नहीं बना छू के हे देख, हे देख, हे देख। बे मालिक, नहि लेबह तऽ नहि ला, तोरा से नहि गिरफ नहि चाही। लेबै बौआ, सुन। हाँ, ले। हे देख, हे बकरी देख, छै, हे नहि देख, छुबे ने गप्पा। कोना गेलियै? कोना गेलियै यै? यो डोमिनिया जे छै घरमे रहै छै, जा दियौ ने, नहि एकर बिना फिरता कहि नहीं दियौ। लेबै, एकर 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 नहीं लेबै छिटा रे। या लेबै तऽ जेबै बौआ। हे, ओहिना करै छै। हमर दल में जाय छलियै, सब चीज छुबा गेलै भोरे के। दल दल पर कते सुरता यऽ आ छठि परमेश्वरी पर सुरता नहि छै। एकरे कौला छै बा। जल्दी जल्दी हमरा दे एकटा ओ मैया। कोनिया दे, उ दे दे, हम चलि जाउ। ई हमरा मैया। कते खिलबै जाइ अछि हँ ना। हे, बहुते ऑर्डर पर ऑर्डर छै, 3 दिन अखन नहि हेतै। हे सूरज भगवान, हे बुढ़िया। इहे तऽ नहि दिहा। अच्छा भाई, भाग आ गेलै गो। बड़ी से छै ई। ई देखै छी, झटिया देबो ये तोरा हम। जल्दी जल्दी रे बा। दही नहीं रे। हो मालिक, 12 उगताल छ कथी के मशीन के कंप्यूटर चाना नाता देलिए भए तू गेलै। जा कोनिया ई हाथ भए के गेल छौ, हमरा दे कंप्यूटर दे उ छिट्टा दे छै। दे। तू जा कोनिया ले ना। दे दे हमरा ई छिट्टा। नहि हेतै मालकान, हम गोही गोर लागत छै। बाप ई बुक भए गेल छै, 3 दिन बाद में अगर हेतै छुबा मालकान, गेल ई 3 दिन। गे। ई राखि देतै, राखि देतै। डबका छुबे नहि केलकै, या छुबे। आ जकर पहिने अरे तोहर ढकिया कोनिया नहीं लेबो हम जे छै ना, तोरा ये के बाजार से हम फूली के कीन के आनबै, छोड़ दे चल। हे देखी गो, ले जा जा। लेबै तब जेबै। नहीं देते गे। हां, देते जबी ना बौआ। देबै ने, एहन एहन गिरहत भए जेतै तऽ हमरा गाम से अरे जा, भागऽ अरे पड़तै जा, गाम अरे से। कथी लोग गरीब दुखिया लोग तू हे हे कहै छी। जा तकरा नाम गुनि लेने रहतै। हमरा फुलबाड़ी सुगर लगा जाइए, तोरा मुंह थकुई देबो। हे देखी तऽ तू जे ओकरा सामान ए। आबै छी। मुँह थकुद, हम तऽ ओहिना ऊपरे से थकचल छै, तू हमरा की थकतबा मालिक? ई बकलेल छै, पूरे बकलेल छै। ई हमर माथा चाटि के खाय छै ई बकलेल। मलकान, अहाँके नाम तोन घिना क्या देबै छै जाती। हमरा? की घिना कहै जा। छै? की कहै छै? अरे तू छुबे गेली, जाइ छुबे काम कहि देबै, हमर my छुबे गेलै हो। या तऽ या ने सौंसे गाम कहे हमर my छुबा गेलै। मलकान। अने सुन ने बौआ, बकलेल छै, मंगनिया टंगनिया छै, ओकरे कोबला छै। हमरा एकटा छिटा दए दे, पाइटा कोनिया दए दे। ले ओकर बात पर हम खा मलकान, आब- हमे तोहर देखी छुटला तोहर मान लियो। हाँ, नहि से हम बुझै बुझै छी। छी, तहूँ हमर लोग छी, मलकान हमहूँ नहि। लोग छै। जएह खून तोरो छै सएह खून हमरो छै। हम नहि ने कहलियो। मलकान, हम छुबल से जेबै। बुझि गेलियै, बहुते अहाँके घर लगेमे छै ने, 3 दिनके बाद अहाँके अने सुन ने बौआ, ताबत जाहिमे मर्रा देने छी से हमरा एकोटा दए दे तऽ हम तोरा पर विश्वास भए जेतै। आ ई छीटा आ 3टा कोनिया हमरा काल्हि साँझमे पठा दिअ। मलकान। हँ। आइमे रंग हमर भेलै हौ। छै बाकी। एहिमे रंग नहि दै छै, एहिमे रंग नहि दै छै। सबके भए जेतै, आबै छै कपारे पर चढ़ै। ए तऽ हमर नहि देबै तऽ हम जाइ चाहे दिन से ऑर्डर तोरा नहि देबै तऽ ई हमर हमरा दोसर दए के दे। देतौ। लए लेतै। हो, तोहर कोनो दूर कथा। ए गाम आ के लोक ठकै छै तू। रुक ना। अने सुन सब ना। एकदम माथा पर बाटी ना ना अभी हमरा अंगने में मर्रा बनि गेल। मिलाए के दही न गौ मलकाय। हमरा हमर प्यारा नहीं हमर। ए, हम तोरी वाला तोरा बात। केना कऽ दए देबौ? हाँ ना, जबरदस्ती सुन ना। बात नहि बाजना। हाँ ना, एहिमे सुन मर्रा ना। देल छै। मालिक, तोहर गाम के बान्हल छै। हम घरे पर मनाब आ ई मैया बहुते दिन से दौड़ दौड़ क्या देबा। आइ 7 दिन हम से जाइ दौड़ै छियै। छी। हम जाइ छियै, बोले ना आइ दिन साहब ये तू बांस ले ले हमरा लग। हो, बाँस कोनो मंगनी दै छ मालिक? पैसा दै छ, पैसा दै छ तब दै छ। जेना मगनी लै छियै बा। यही मर्रा बन्हे छौ मिला के जाइ छौ। हमरा 3 टा कोनिया, एकटा छीटा नेना आबिय। आ सद सदे रंगो टिप देबो। नहि, छठि वाला महीने रहै छै और खे रंगै नहि छै। कते गोरा तक कहै छै हमरा मे। नहि नहि, हमरा मे रंग हो नहि, हमरा अखरे चाहिए, अखरे एना उजरे। मैया, कनि रंग तंग लाबै लए छलै तऽ। अरे सुन ने, कल साँझ में तू नाना आबिय, 3 टा कोनिया आ एकटा छीटा मर्रा दए के तोरा साँझ में सब पैसा दए देबो, चाउरो दए देबो हम कनि, बुझली? हम ई नहि ने जाइ छियौ, हम जाइ कहलियौ छी। जे नहि छौ पुतोहुओ, नहि छौ अंगनामे, ओ जे सुगर चरबै लए जे गेलै, कए दिनसँ बान्हले रही। ले, हम जाइ छियौ। लए के अबी ने साँझमे। लेबौ। ले आबिय, तोहर एकोटा टका नहि राखबो। हैया ई नहि ने जाइ छियौ हम। ले जो। नमस्कार, सादर प्रणाम दर्शक महान भाव लोकनि। अपना सबके महान पाबनि छठि। छठि पाबनिमे कोनिया, छीटा, ढकिया, पुक, पुरर, बस बहुत सारे सामान होइए, जे कि हमरा अहाँके समाजमे, मिथिला अंचलमे सबसँ पवित्र जाति डोम होइए आ तकरा लोग आइयो 21 शताब्दीके डेटमे जे कहैए एकर छुबा गेलै। ई कोनो छुआ छुइत नहि छै। हम मानव, इहो मानव, सब मानव मानव एक छियै। हमरा अहाँके समाजमे अखनियो ये छुआछूतके भावना राखने छै, ई बहुत निंदनीय छियै, ई गलत छियै। ओहिपर अपने सब विचार करियौ। धन्यवाद। नमस्कार।